नमस्कार सब गोटे के, हम छी आस्था और हम अहाँ सबके स्वागत करै छी अपन चैनल घुमक्कड़ मैथिल पर। तो एतऽ लागल छै इंटरनेशनल ट्रेड फेयर यानी कि अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला। एकरा में बूंदी सेहो देल छै, एकर टेस्ट बड़ नीक रहे। तो जे नॉन वेजिटेरियन नहीं खाए छै तो नॉन वेजिटेरियन के टेस्ट चाहिए ने उनका ले तो बहुत बढ़िया चीज छै, जेकि पिए में बड़ टेस्टी लागै छै। नमस्कार सब गोटे के, हम छी आस्था और हम अहाँ सबके स्वागत करै छी अपन चैनल घुमक्कड़ मैथिल पर। तऽ आइ हम सब जा रहल छी ट्रेड फेयर में, इंटरनेशनल ट्रेड फेयर में, जेकि प्रगति मैदान में लागल छै। तऽ चलू हमर सब संगे और एक्सप्लोर करू ट्रेड फेयर। नमस्कार सब गोटे के, हम छी आशीष झा और आइ हम सब आयल छी दिल्ली के प्रगति मैदान। तो एतऽ लागल छै इंटरनेशनल ट्रेड फेयर यानी कि अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला। तो अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला बेसिकली लगैए 42nd addition छै। अहाँके हम किछु स्क्रीन सब बाहर देखा देब जे लागल छै। तो ई जे 42nd edition of international trade fair लागल छै, एहिमे देश विदेश के बहुत रास सामान सब आयल छै, बहुत रास स्टॉल लागल छै, बहुत रास आउटलेट लागल छै। तो अहाँके कोशिश करब आइ हमसब जे ओहिमे से किछु जरूर देखा सकी। और एकर जे अहाँके हम बता दी जे एकर पार्टनर स्टेट छियै ओ छै बिहार और केरला, और जे 3-4 टा अलग स्टेट छै जेनाकि दिल्ली, जम्मू एंड कश्मीर, उत्तर प्रदेश, जे ई सब स्टेट छै, ई सब एतुका फोकस स्टेट छियै। नजदीकी मेट्रो के बारे में पूछब तो सबसे नजदीकी मेट्रो छै सुप्रीम कोर्ट। सुप्रीम कोर्ट से अहाँ जहिना बाहर निकलब अहाँके ओतऽ बोर्ड पर लिखल भेटत प्रगति मैदान गेट नंबर 10। तखन हमसब बेसिकली गेट नंबर 10 से एंट्री केलहुँ हेँ। तऽ चलू आगू देखै छी केहन छै इंटरनेशनल ट्रेड फेयर। ई जगह के टिकट के गप करी तऽ एतऽ जे बिजनेस डे पर टिकट छै से छै 500 रुपीज और नॉन बिजनेस डे पर एडल्ट के टिकट छै 150 रुपीज। तऽ बेसिकली अहाँके हम बताबी business day non business day की छै। तऽ जे ई व्यापार मेला लागल छै ओकरा अहाँ मोटा मोटी दू कैटेगरी दू सेक्शन में बांटि दियौ। एकटा ओहन दिन जतऽ कि बिजनेसमैन सब आबै छै, ट्रेडर सब आबै छै ट्रेड में, ट्रेड करै लए, शॉपिंग करै लए, और दोसर तरफ जखन ई जनरल पब्लिक लए ओपन भऽ जाइ छै तऽ जखन ई ट्रेडर सब लग रहै छै तखन ई बेसी कॉस्टली रहै छै। जेनाकि एतऽ 500 रुपया अजुका चार्ज छै जखन हम बिजनेस डे पर आयल छी, तैयो एतऽ भीड़ देख के लागि रहल है, बहुत भीड़ छै। और जखन ई जनरल पब्लिक ले ओपन भऽ जेतै तखन एकर टिकट के जे चार्ज छै से 150 रुपया भऽ जेतै, लेकिन ओहि समय में अहाँके और बेसी भीड़ देखे ले भेटत कियाकि ओहि समय में जनरल पब्लिक ले ओपन भऽ जाइ छै। तऽ चलू अहाँके हम देखाबी आगू की सब छै। फिलहाल अहाँ पाछू के बोर्ड पर देख सकै छी जे सब इन्फॉर्मेशन लिखल छै। हमसब आयल छी हॉल नंबर 11। ठीक है, मैं आ रही हूँ। तो देख सकै छी यहाँ की सब ब्रांड सब छै और की सब भेटत देखे ले भेटत। आइ बिजनेस डेज के आखिरी दिन छियै, आइ छियै 18। केहन लागल? नीक छै, टेस्ट करू, बड़ टेस्टी छै। तऽ एखन हमसब हमदर्द के आउटलेट पर आयल छी। एतऽ हमसब ट्राई कऽ रहल छी रूह अफ़ज़ा और एतऽ काफी भीड़ छै आइ और ट्रेड डे के आइ आखिरी दिन छै, हालांकि बिजनेस डे के आइ आखिरी दिन छै, बाकी non trade day non business day सब छै जाहिमे कि जनरल पब्लिक के अलाउड हेतै, मुदा तैयो बहुत भीड़ छै। और ओना तऽ एतऽ बहुत रास चीज अहाँके सैंपल में ट्राई करै लए भेट जायत खाय पिए के, लेकिन हमसब ई वाला चीज एखन लेने छी खरीद के, 20 रुपैआ ग्लास छै बस। तऽ हमसब रूह अफ़ज़ा लेने छी और पी के देखाबै छी अहाँके केहन टेस्ट छै एकर। ठंडा छै, रिफ्रेशिंग छै और यहाँ उम्मीदो छलै एहिसँ बेसी अहाँ की उम्मीद कऽ सकै छी रूह अफ़ज़ा से। तऽ बनल रहू वीडियो पर, अहाँके आगुओ देखायब। एखन तऽ हमसब हॉल नंबर 11 में आयल छी और आगू बहुत रास हॉल बाकी छै, तऽ हमसब कोशिश करब जते बेसी हॉल कवर कऽ सकी। तऽ आवाज हमरा नहि पता केहन आबि रहल अछि, तऽ ठीक अछि, आगू बनल रहू वीडियो पर, देखायब अहाँके। चकबे के स्टोर पर। एतऽ भेट रहल छै जलजीरा पैक और ढेर रास रिफ्रेशिंग ड्रिंक के ऑप्शन छै एतऽ, जतऽ कि अहाँके पाउडर भेटत। ई घोल के सैंपल टेस्ट करवा रहल छथिन, तऽ हम टेस्ट कऽ के बतबै छी अहाँके कि एहन छै एकर टेस्ट। नीक छै। एकरामे बूंदी सेहो देल छै और रिफ्रेशिंग टेस्ट छै, बढ़िया छै। रोस्टेड मखाना सेहो भेट रहल अछि, जकर नाम छै कि रोस्टेड पंजाबी तड़का मखाना। तऽ हम ई टेस्ट कऽ बतबै छी अहाँके कि केहन छै ई। नीक अछि और कुरकुरे जेहन टेस्ट छै एकर और हेल्दी सेहो छै। ये इसकी क्वांटिटी 125 ग्राम की है और आपको 120 के एम आर पी, आपको 110 का पड़ेगा। ये 25 रुपए। 60 की एम आर पी है, 55 का पड़ेगा आपको। 110 का। आपको भी सिर्फ गार्लिक कर एम आर पी ऑफ करके बताइए। ई अर्ली स्टोर छै, जतऽ कि अहाँके डेयरी प्रोडक्ट भेट जायत, बटर, घी और एहन टाइपके ड्रिंक्स, मिल्क वाला, बादाम मिल्क, एहन टाइपके भेटत। तऽ एतऽसँ हमसब गार्लिक ब्रेड ट्राई केलहुँ, जेकि गार्लिक बटर छै, ओ ब्रेडके ऊपर स्प्रेड कऽ के हमरा सबके टेस्ट करेलकै, तऽ एकर टेस्ट बड़ नीक रहै। इस 30 ग्राम मसाले से आप 1 किलो रॉ चिकन या मटन तैयार कर सकते हैं, अगर आप किचन के हैबिचुअल नहीं है तब भी। अच्छा। ये वाला कौन सा है? कौन कौन से कौन? केहन लागल? नीक अइ। रागी चिप्स सर, ट्राई। वेजले के काउंटर, जे असलमे सब प्रोडक्ट वेज के राखै छै, लेकिन खायमे नॉनवेज सन टेस्ट करै छै। अच्छा, ये नहि बनि जाइ छै। ओकरा गरम पानिमे दऽ देलकै, ऊपरसँ दबा देतै, बस। ठीक, तऽ आब हम टेस्ट कऽ रहल छी, कबाब छै ई, जेकि असलमे वेज छियै, लेकिन देखैमे एकदम नॉनवेज सन छै। अहाँके टेस्ट बतायब केहन लागै छै। ओकरा एसेंस छै भीतरमे, जेकरा नॉनवेज सन फील कराबै छै। नीक छै खायमे। एखन हम ट्राई कऽ रहल छी, नाम बताबी, सोया चिक्का रोगन जोश, जेकि छै वेजले के। और असलमे अहाँ नाम सुनिके लागत जे नॉन वेजिटेरियन छै, लेकिन ई प्योर वेजिटेरियन छै। सोयाके प्रोडक्ट छै, अहाँ देख सकै छी, सोयाबीन से बनल छै। आब अहाँके हम टेस्ट कऽ के बतायब। तऽ सबसँ पहिने करी टेस्ट करी। करी टेस्टी छै। आब अहाँके जे एकर पीस छै से टेस्ट कऽ के बताबै छी जे केहन की छै। एकटा एसेंस छै एकर भीतर, जे एकरा नॉनवेज सन फील कराबै छै। असलमे वेज प्रोडक्ट छै, सोयाबीनके प्रोडक्ट छै, सोया प्रोडक्ट छै, से समझमे आबि रहल छै। एकटा एसेंस छै जेकरा नॉनवेज सन फील करा रहल छै। तऽ जे नॉन वेजिटेरियन नहि खाइ छै, तऽ नॉन वेजिटेरियनके टेस्ट चाहिए ने हुनका लेल, तऽ बहुत बढ़िआँ चीज छै। तऽ हम तऽ जरूर कहब जे वेजले के प्रोडक्ट अहाँ ट्राई कऽ सकै छी। अगर अहाँ प्योर वेजिटेरियन छी, लेकिन अहाँ नॉनवेज जकाँ टेस्ट अहाँ फील करऽ चाहै छी, अहाँ चाहै छी जे अहाँके नॉनवेज वला टेस्ट भेटए, तऽ अहाँ ई चीज ट्राई कऽ सकै छी। ये भी 50 में थ्री है, न्यू फ्लेवर ओके। आया है। ऐसा सिंगल पीस 25 का है ये। 25। तीन बॉटल दे दीजिए। ठंडा चाहिए? हाँ, थोड़ा ठंडा दे दो। Thank you. की लेलहुँ? फ्रेस्का लेलहुँ, लीची फ्लेवर, जेकि पियैमे बड टेस्टी लागै छै। आओर कतेमे देलक? एना तऽ एकर 25 रुपीज पर पीस दाम छै। अगर अहाँ मार्केटमे लेब तऽ 25 रुपीज पर पीस देत आ एतऽ हमरा 50 रुपएके तीनटा भेटल। ये 40 रुपीज के 220 ml drink, 200 ml, sorry, 200। Ananda के आउटलेट, जेके अहाँके पता अछि कि वेल नोन ब्रांड छै आनंदा, तऽ ओकर आउटलेट छै। हमसब आबि गेल छी 7 नंबर हॉलमे। 7 नंबर हॉलमे छै, अहाँ देख सकै छी, भारतीय अंतर्राष्ट्रीय व्यापार 7 नंबर हॉल। आओर अगर अहाँके तऽ हम देखा सकी तऽ जे पार्टनर या साझेदार राज्य छै बिहार आओर केरल आ फोकस राज्यमे देख सकै छी अहाँ दिल्ली, जम्मू आओर कश्मीर, झारखंड, महाराष्ट्र आओर उत्तर प्रदेश छै। चलू तऽ देखै छी एहिमे की छै।